बढ़िआँ से बढ़िआँ से 5 बेर 2 3 4 5। हाँ, प्रणाम कर प्रणाम। ले साड़ी खंगार के राख देली। राख दे सौंसे पसार देलियै। हाँ। सब कपड़ा। कहली की भानस करियो? हाँ। की करबिही, बैगन आलू के तरकारी कऽ ले, रोटी बना ले। भात नहीं करबै? नहीं छै चावल दालि, आनबै साँझ में तऽ जा बना ले। 4 दिन से रोटिए रोटिए हमरा सोहाइ नहीं छै जो। तू केना करै छीही? तू तऽ बाते नहि बुझै छी जे माय के साथ की भऽ रहल छै, की मजबूरी छै। बुझै छियै जब भात खाइ छियै तऽ। दाय हाँ कहलियौ कि जे बना ले आ तकर बाद जे छै से। हाँ काका। कथी काका काका केने छी? हैं? केना केना सवेरे सवेरे एलखिन? सवेरे सवेरे केना केना? हैं? अहाँके कनिको मतलब विचार तिचार नहि अछि मोनमे? पाइ जे लेलियै से हम दौड़ दौड़ कऽ आबी अहाँके दरवाजा पर, इएह होइ छै उचित? इएह बात भेलै? से तऽ नहि हेतै, लेकिन एखन एकर पप्पा नहि भेजलखिन पैसा। काम काज 2 महीनासँ नहि हुनका लगलै हन, आ काम काज लगल हे, हेतै ने पैसा भेजतै पप्पा हुनका। भेजतै नहि भेजतै, एहि 6 महीनासँ एतबा बात कहै छी, पप्पा भेजतै तखन देब। आँय एना किया बजै छौ? लोनो वाला में फॉर्म तऽ मैं भरबे कलकै या, पाइ भेट जेतै ने तऽ दऽ देतौ। ए, ई सब हवा पानी हमरा नहि दिअ, बुझलियै ने? आइ दै छी, काल्हि दै छी, परसू दै छी, बाप भेजैया, नाना भेजैया, दादा भेजैया, लै कालमे। अच्छा सुनथिन, हाथ जोड़ि कऽ कहै छनि, एना नहि हल्ला करथिन। आ 1 लाख रुपैए ने लेने छियनि हिनका, हम सभटा दऽ देबनि, व्यवस्था करै छियै, लेकिन एक बेर आओर मौका देथिन, जाथिन। कते बेर मौका दिया, कते बेर मौका दिया अहाँके हम? पाइ आबि जेतै तऽ दऽ देतौ ने, हल्ला किया करै छौ? चुप। जरूरी छल तऽ दरवाजा के माटि कोड़ दे छल, काका पाइ दिया, काका पाइ टोल के दिया। लोक सब सुनते तऽ की कहते? लेकिन हिनका हाँ तऽ बुझनुक अपन आदमी इज्जत छथिन। प्रतिष्ठा बचा कऽ राखऽ चाहै छी ने? हाँ। तऽ हमर पाइ सूद सहित वापस कऽ दिअ, बुझलियै ने? 2 महीना के करारी पर देने छलियै हमरा सब पाइ। से तऽ कहिए छल, लेकिन की करिए, शौक से हिनकर पैसा आ नहि, आ रखने जखन हम छियै। अपना पर आबि जायब ने तखन बुझि राखू की हाल करब हम। काका जाथिन, हम हिनका पैसा हम दऽ देबनि, ठीक छै? व्यवस्था करै छी। आ नहि पचबऽ के विचार अइ सेहो बाजू ने। नहि नहि, ई की आँय? बाजि रहल छथिन? हम पैसा हिनकर कोना पचा पचा सकै छी? केना लेतो, दऽ देतो ने, जान। हाँ की देखै छथिन? नहि नहि, देखबै कथी, ओकर गप देखै छियै, गप जे बजै छै। की करबै, जाथिन दाइ। एहन एहन आदमी से किया पाइ लऽ लेली माय गे? जे केहन जरूरी छलै देखबे कैली तऽ ओहि जरूरीमे तऽ पैसा लेनाइ छलै ने। कोइ नहि देलको। आइ नानियो गाँव फोन केलियै, मौसियोके फोन केलियै, केओ नहि देलकै, तब ने जाकऽ मजबूरी कतौसँ उठा उठा के लेलियै। बुढ़बा के पाइ दऽ दे। कहलियै सब दाइ दिन कि जे अबै खाना छौ। बना ले, हम आबै छियौ कनि ठीक खेत तरफसँ। जाइ छियै, कुछो नहि है घरमे, दुकान नहि। सुनो सुनो तऽ। की की भेल? की भेल? हैं, पैसा जे लेलखिन से बिसरि गेलखिन, कहै छथिन की भेल? हैं, कथी अरे हेतै पैसा हमरा? लेल तऽ हम अहाँके पचा आँय? लेलहुँ। तऽ पचा नहि लेलहुँ तऽ ऐसे नहीं तऽ पचा लेथिन से तऽ नीक ई- हेतन से कहत पहिले कहिया अभी लेलखिन? कहीं भी जतरा पर आँय? जाइ छी तऽ बस टोकि देली, टोकि देली, टोकि देली। सुनत ने, आँय? टोकै छियै तऽ लाज लगै छनि। टोकै छियै तऽ तऽ पैसा दऽ देथुन, नहि टोकबन, कैला टोकबन? कोन ई कोन जरूरी तरीका भेलै पैसा मांगैके, रिश्तेदार तगड़ा नहि करैके? छै जे हिनका टोकै लए जाइ छियनि हम, से कहत ने पहिले। नहि नहि, कोनो आँय? चीजके समय होइ है। कथी के समय टोकै होइ छै? के। कते लाज अगर- लगै छनि तऽ दऽ जाइ देथुन, छी हम समय काज होइ छै कर- तऽ। काज करऽ अरे निकलबे बड़ केलियै। इज्जत प्रतिष्ठित लोक छथि तऽ हमर दऽ देत लग, हम ओतेक नहि जानै छियै। अरे बुझलखिन? कर्जा लेलियै तऽ कर्जा अहाँके मिल जायत। कहिया देथिन? तऽ हमर ताहि के जेबै लऽ कऽ तब? जे हम कतहु हैं? चललहुँ अगर हमरा जतरा घरमे पर सब बीमार हैं? है, पेट तऽ खराब है काली सबके। बिल्ली नाहित रास्ता काटि देनाइ पेट मुँह उचित गेलै बुझाय हन, अहाँके? हमरा पैसा चाही, हमर सब हॉस्पिटल में जायत। सब हॉस्पिटल के मतलब हमरे दिल्ली वएह हैं? हॉस्पिटल हाँ, तऽ ठीक ककरा है। ककरा भरोसे? ठीक है। नहीं? अहाँके आब नहि है ककरा पैसा? भरोसे? नहीं, हैं? हमरा नहीं है पैसा। नहीं, नहीं, हमरा तकर नहीं हमरा है ठिका लेने छै ना ठिका पैसा है, लेने नहीं, छै। नहीं है तऽ पैसा से। तऽ मतलब हैं? ई- की कहे ना हम बुरा फ्रीमे लेब। पाइ दऽ देलखिन तऽ एनाहिते बुरा लेब, दे, बुरा फ्री में पाइ, फ्री में क्या फ्री। पाइ दे, फ्री बस, में भऽ आदमी गेलै। यार, हैं? पाइ हेतै, बस पाइ भऽ देब गेलै, अहाँके। पाइ हेतै, उल्टा जकर चोरी, मतलब उल्टा ले- सीधा जोरी करे है सब चीज में। बटर, भाषण करे, बटर, ए, बटर, ए, बटर, घटा, बटर। घटा, बाजब नहि, लाज नहि यौ। होइया अहाँके एको रत्ती, शरम नहि होइया, विचार नहि होइया। निर्लज्ज है, ताहिमे लाज कोन बात है? कतऽ लाज के लाज बात है? नहि छै तऽ की है? उल्टे हमरा कहै छी जे अहाँके बजै के विचार नहि है एको रत्ती। विचार हैं? नहि तऽ बस चलचिना लगलियै से भऽ गेलै। बेगर मतलब वाला बात गाम के छी। लोक जानै, भरि गाम के मतलब के बात हम करै छी। बजले से लइ पाइ मिल जाए। 75 बेर दरवाजा पर अबियै से बिसरि गेलियै दिन। अरे लेलियै तऽ फेर अहाँके देबो करबै ने? हैं? देखै छै अपना खोकी होया दवाई खोकी होया, खोकी देबै। जाउ ने, अहाँ दवाइ कराउ ने। पाइ हेतै, पाइ हमर पहुँचा पाइ देब। दिअ, घर बेचू, घराड़ी बेचू, कुछ बेचू, अपने आप के हमर पाइ चाही। हमरा पाइ पाइ दिअ। अहाँ घर पहुँचा देब। ओ कहिया पहुंचा दे, कहिया पहुंचा दे, कते खेप खेपा दे बुझ तो एक जुबान पर दऽ देब तहन ना से हम पहिले 10 कहू ना। 15 दिन में हैं? पाई पहुंचा देब। 10 और 15 बुझो, दिन में पहुंचा लेकिन देब। हल्ला केला से पाई नहीं मिले। अच्छा, से बात हल्ला समझ केला, लियौ। हल्ला केला से पाई नहि भेटै छै। यदि हमरा आइ नहि दे पैसा, हम साँझ तक के अहाँके डेट दऽ रहल छी, आज नहि देलखिन पैसा तऽ मुखिया सरपंच सबके बजा कऽ दरवाजा पर लऽ जेबनि। अहाँ सबके आ बैसा सबसँ दियौ। थूक दिएबनि। अच्छा, सबके बुझलखिन? बैसा हँ, दियौ। लोया लोया हम थूक अहाँके दिएबनि 10 दिन बाद सबसँ। पाइ देब। आ हल्ला बुझलखिन? केला से नहि मिलत। हल्ला केला से नहि पैसा भेटै छै, देथिन नहि पैसा जबर। एते टिकटॉक में तनी रे रे मंगल। हाँ काका। ए, कतऽ जाइ छै रे? कतऽ जाइ छै? गाँवे तरफ जाइ छै, कतऽ जेबै? देखी तू हमरा ओना कक्का कहै छै, हँ रिश्ता में तऽ कक्के लगबो। हाँ, वो मर- लेकिन हम तोरा एकटा दोष बुझै छियौ, बुझली र? दिल के जे बात होइ छै सबटा हम तोरा संगे कहै छियौ, कोनो चीज के दिक्कत होइ छौ तऽ हमरा कहै छै तऽ हम पूर्तियो करै छियौ। हाँ, हाँ। दोष बुझि कऽ करै छियौ। रिश्तेदारी में काका छियै लेकिन दोस्त छियै। एकदम दोस्त जकाँ हाँ। छै। कहलियौ कि की? कतऽ जाइ छलै एम्हर? एम्हरे गाँव तरफ जाइ छलियै। गाम तरफ जाइ छै आ कि कतौ कोनो सेटिंग के? नहीं नहीं नहीं, एहन कोनो बात नहीं। रे हमरा वाह। किया छोरी पूछते? देखे अच्छा, एगो छोरी के लाइनो मारे छलियै तऽ छोरी कहलकै नहीं हम तोरा से नहीं प्यार करबो, तऽ हम छोड़े देलियै। से पीछे कहि गेलै। देलकौ? हाँ। ए कहलियौ कि एकटा दिल के बात कहियौ। कह न हो, कथी दिल में छुपा के रखने छा, खुल के कह न। ओ नहि छौ झुनिया, झुनिया लालमुनिया? हाँ हाँ, लालमुनिया। हाँ। लालमुनिया। हाँ हाँ। हमरा से जे छै 6-7 महीना पहिने 1 लाख रुपैआ नेने छलियै। अच्छा। आइ गेल छलियै तऽ ओना तऽ कए बेर गेलियै से जे आइ ओकरा बेटीके देखलियै से बाप रे बा, हमरा तऽ देखते मात्र जे छै ने दिलमे गड़ि गेल। आन दिन बजै छलै, आइ जे ओ बजलै ने से बुझी तऽ हमरा दिलमे एकदमसँ ओकर बात एकदमसँ घर कऽ गेल अछि। तऽ काका ओ कुमार बा रहे, तू बूढ़ पुरान छा, ओकरा बारे में कथी ला सोचै छा, सपना देखै छा? आँय, ओ कोनो राजकुमार के रानी बनते, तोहर रानी नहीं बने वाला है। हमरा तऽ होइए कि जे हम ओकरेसँ जे बियाह कऽ लैतहुँ। हे तो सपना देखै छ, लोग सुतल में सपना देखे, तू जागल में तू सपना देखै छ। उ छोरी तोरा से बियाह करता ललिया? रे सुन ना, 1 लाख रुपैआ ओ दऽ नहि पेतै, हम बुझै छी। से तऽ नहीं देते, गरीब आदमी के कतऽ से देखै छै, घर पर खर ने कान पर बीड़ी। तऽ तू कोनो जोगाड़ लगा ना, आ कि ओ 1 लाख रुपैआ देतै नहि आ हमरा से जे हमरा तऽ कन्या अछि नहि। हाँ से तऽ नहीं। से बियाह कऽ लेबै आ पाइ जे छै ने ओ एकदम राफ साफ भऽ जेतै। तऽ तू हम ओहिमे की कऽ सकै छियै? तोरा हम एकटा रास्ता दै छियै, तो ओकरा तगादा करहा। हाँ। 2 दिन 4 दिन जहाँ ओकरा घर पर तगादा करे। हाँ। अगर नहीं देलका हाँ तो रिश्ता बढ़ा दिया, आगे हाथ बढ़ा दिया कि अपना बेटी के हाथ हमरा हाथ में दऽ आ दिया। मजबूरी बस कहिए ने। कहिए देते। एकदम बस भऽ ठीक गेलै। कहला। हाँ। तोहू दुल्हा बनि जेबा, बियाह शादी भऽ जेता, घर बैस। अच्छा, ठीक। ओ देखै छा ललिया छोरी कते मोटायल सोटायल है, बाप रे बा की गाल ओकर फूलल है। बाप चलता रे तऽ बाप। पीछे से ओकर रे हम तऽ देखलियौ ने ओकरा आइ। हाँ। आ बजलो जे एकदम से जेना कोयल नहि बजै छौ, एकदम से मीठ बोली। बुझा के तोरा भऽ जेता। ई बात अखन बजिया नहीं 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 नहीं, तोर बात हम देखी कतौ दोस्त, ककरो कहै कतौ छै। बजिया नहीं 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 ना बजबी। नहीं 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 नहीं। देखबै। ठीक ठीक। हो काका, हो तोरे ओतऽ जाइ छलियै हम। कहाँ जाइ छह? काम करे। काम करे तऽ बढ़िआँ बात है, काम करै छह तऽ पैसा उसा किया नहि दै छह? काम करै छह तऽ। अरे एक तऽ काम आइ शुरुए केलियै हन आ तुरंत पैसा बस काली बिल रास्ता काटि देनाइ। मतलब हम काली बिल्ली तऽ की? उल्टे यहाँ से कहि दै छियै पैसा ले बेरमे कते कहै छलह कि कालू हमरा पैसा दे पैसा दे, आ केना गिन गिन के देलियै छल। अरे याद आइ तऽ कर। शुरुआती काम करे जाइए रहल छियै, कहले काम करबै 1 महीना देबै, शुरुआती। पैसा दऽ देबऽ तऽ लौटा देबऽ। तब कहिया? मतलब 1 महीना में देबऽ? हाँ तऽ की आइ से शुरुए काम केलियै। तऽ काम न शुरू केलक, लेकिन ककरो कर्जा ले लोग तऽ ध्यान रखे कि ओकर लेलिए एके महीना के करारी पर कते 7 महीना भेला। एक तऽ काम नहीं मिलै छलै, एक तऽ शुरू शुरू पहिला दिन काम है। तऽ हम की करियै? आ ताहिके काम नहि बाद मिलै जे तऽ? तू काली बिल रास्ता काटि दह, बताबऽ कते हमरा फेर लेट भऽ रहल हन आ तू बीचे में टोकि देलहक। 1 महीना में हैं? दहक? आ तऽ पाइ देबऽ नहि तऽ पाइ फेर दिअ हमर ई काम चौपट फेर भऽ काम जेतै। चौपट भऽ जेतै। एना नहि कयल ककरो जतरा पर टोकल जाय। फेर टोकबा नहि, पैसा लेना तऽ टोकबा नहि। अरे तऽ लोक टोकै तऽ कोनो समय सीमा से टोकै समय जखन तक टोकि पैसा लेला कोनो समय हैं? सीमा नहि होइ, जे कर्जा रखने रहै ओकरा कतौ टोकि सकै। कतौ कहीं टोकि दे। ज्यादा अथी होय तऽ केला नहि दऽ दै छह तऽ? दऽ दो, हम 1 महीना पाइ काम करते दऽ देबऽ। एक आ ई महीना जेना रास्ता पर टोकल कलक। पक्का दऽ दिहक। लाली। हाँ। कतऽसँ अबै छह? टोल पर गेल छलियै। अच्छा अच्छा, टोल पर गेल छलहक? हाँ। की कोनो काज छलह? हाँ, मैं रहलियै पठेने। अच्छा अच्छा, कहलियै कि हम एकटा बात तोरासँ करै लए छलियै। की कहू? ओना तऽ तोरा माइएसँ हम गप कऽ लेतियऽ। हँ। लेकिन तोहर माँ जे छथुन हुनकर व्यवहार कने जे छै से जोरसँ बाजऽ लगै छथिन, तऽ कहलियै कि नहि तोरेसँ हम बात कऽ लियै। कह ने, मायके कहि देबै। नहि नहि, मायके नहि कहियऽ कखन, पहिने तू सुनि लऽ हम की कहऽ चाहै छियऽ से। कहू। देख, हम तोरा मायके 1 लाख रुपैआ देने छियऽ। हँ। 6 महीना भऽ गेलै, 6 महीनासँ ब्याजो नहि भेटल हँ, आ बाबुओ तोहर बाहरमे रहै छऽ, ओतेक कमाइ नहि छऽ। आ पाइए नहि बचै छै हमरा बाबूके। नहि बचै छै ने, हम बुझै छियै। आ ताहिमे घरके खर्चा भेलै, घरो बनबऽके छऽ। हँ, पाइ कौड़ी हमर बियाह करऽ के छी। हँ, तोहर बियाहो करऽके छऽ। कह तऽ, एते उमर भऽ गेला आ तोहर बियाह नहि कऽ रहल छऽ, तऽ कथी लए ई सब झंझटमे पड़तऽ तोहर माय? हँ, पाइ जे जमेने छियै ने, ओ पाइ हम छोड़ि देबै। छोड़ि देबू? हँ हँ, लेकिन कहलहुँ कि जे कहू ने, तू हमरासँ बियाह कऽ लऽ। हँ। दिमाग उमाग सठिया गेल तोहर? हँ, मुँह में दाँत अछि, पेट में आँत अछि, हमरा से बियाह करे चल तू? तोरा भेजा में ई ऐठ कैसे गेलो? हाँ, आँट कैसे गेलो? है, हमर बात सुन ने पहिले तू। एहिमे दिक्कते कथी छै? भगवान तऽ चुल्हिए में हमरा लगा देबो। भगवान नहीं कर। संपत्ति आ पाइ लेने छौ हमर माय तऽ पाइ देतो, बुझला? लेकिन एहन गप नहीं करिया दोबारा। हम बुझै छियै तोरा खराब लागल खराब हेतौ। खराब केना नहीं लगतै? खराब आँय? लागल हेतै, एहिमे खराब लागल के कोनो बात कहै नहि छै। आँय, 1 लाख रुपैआ के कम से कम 1,20,000 रुपया भऽ गेलै। अच्छा। आँय? हाँ, तऽ भऽ गेलै तऽ की? 5 लाख लेने रहितियो ने तैयो एहन गप तोरा नहीं बाजऽ दितियो। आइ अरे के बाद रानी ने बना के रखबह। हमरा रानी। रानी आ राजा नहीं बना के या मर जगह छौ ना मौगी, चीरा पर से उठा के लाब आ रानी आ राजा बनबैत रहिया, बुझला? हमरा सामने आई के बाद ना एहन एहन भरसन अगर निकालला तऽ ठोंठ में हाथ लगाबो आ ओल जकाँ पटकऽ लगबो। अरे बा। से कहि दै छियौ मुँहक पोतारी। अच्छा, तमसायल छै एखन तोरासँ तऽ बियाह हम करबे करबो। तते तोरा मायके मजबूर कऽ देबो ने कि बियाह नहि करतौ। बियाह तऽ करबे गई, तू हमरा दिलमे जँचि गेल छै। रातिमे तोरे सपना देखै छियौ, जखनसँ हम देखलियौ ने तोरा एहि रूपमे। बियाह नहि करबै? बियाह तऽ करबे करबै। जाइ छी, कहबै जे कनि टेंगारी दिअ लऽ कऽ बाँस काटै लए जे कथी करै छथिन। देखै नहि छियै कनि ई ढहि गेलै हन, तऽ कहलियै की जे लेब दै छियै। अभी लेबै छथिन? हँ, पूरा पानिके झटका चलि जाइ छै। केना केना एलहुँ हमरा अङ्गनासँ? केना केना एबै? देखियौ, काम छै तब ने एबै, आ फुर्सत नहि होइ छै, ताहि दुआरे इहो नहि जाइ छथिन। मोन होइ छनि जे एक रति जाइ छियै घरे, देख की एबै केना की करियै? भेलै नहि बैठू भेलै, ने। से पहिले ततेक कहत ने ने। आँय? घरमे काम काज रहै छै, एतेक हम अपने मजबूरीसँ झेल रहल छियै, की बताउ, की दुखके बात बताउ अहाँके। कहै छै घरके घटी पर घर हँसी। तऽ घर बनेथिन से नहि हेतनि, से कहत ने, कहिया बनेथिन तऽ गिर पड़तनि पूरा। कतऽसँ बनेबै? कर्जा बियाम कनिया दुनियाके भऽ गेलै। ओहि टोलाके नहि छथिन ओ घंटी काका? हँ। हुनकासँ 1 लाख रुपैआ लेलियै। हूँ। से ततेक जे छै से ओ करि रहल छथिन, दिन राति तगेदा करि रहल छै। तऽ कहथुन ने जे हेतै पैसा तऽ दऽ देबै, कोनो भागि थोड़ी जेथिन गाँवसँ, से कहै छै कहथुन कि ने। जे अहाँ पचाबैके मोन यऽ? नहि मानै छै। एक सए बुझियौ कि बात कहि कऽ चलि जाइ छै। कहै छै सुदि मुदि जोड़ि कऽ सभटा लेब। आ की करियै, हुनका जे छै से पंजाबमे छथिन, 2 महीनासँ कामो नहि लगि रहल छै। कहलियै काम काज चलतै तऽ हुनका पैसा हम दऽ देबै। तऽ काम नहि से- लगै छै तऽ कतऽसँ पैसा भेजतै, से पहिले कहत तऽ। हुनका तऽ कहथिन ने बुझा, ई बुढ़बा छेबे करै तेहने, बुझलखिन? ओ सब आ बेटी जवान यऽ, की कहूँ, एतबी गो जी यऽ जे केना ओकरा शादी विवाह करबै, की करबै, नहि करबै। अकेला कनहु घर दुआर देखबे करै छियै टूटल फाटल, तऽ जवान बेटी यऽ, ताहि दुआरे हम छोड़ि कऽ नहि कनहु जाइ छी। बेटी तऽ समाज के होइ छै। बुढ़बा के पाइ नहियो देथिन तऽ चलतै, लेकिन बेटी के बियाह केनाइ तऽ उमर बीत जेतै तखन बियाह लेकिन की करथिन। करियै, कतऽसँ से करियै? कहत लेकिन पहिले। से नहि मानै छै। बाप रे, एक सए बात हमरा कहै छै आ छन छन जी उड़ैत आ रहैए। नैहरा से भाय नहि मदद करै? नहि, भाय आरके कते से कते करतै मदद ये? हूँ। की करियै? नहि, एगो होइ छै ने, रिश्तेदारो लोक के मदद केलक तऽ एहि लऽ कऽ लोक निमहि गेल, से कहत ने पहिले। नहि नहि। बुझलखिन? करै छै। आ ठीक छै, सुनत ने। हँ। कनि टेंगारी नहि देथिन? बाँस काटै लए जेतै, हम ओहे लए आयल छलियै तऽ बतिया हमर लगलखिन तऽ टेंगारी बिसरि रहै से गेलियै वएह तऽ। टूटि गेलै, अखन नहि छै। नहि छै? नहि। ठीक छै, जाइ छियै कहै लए जे फेकनी काकी से लऽ आनथिन, बुझलखिन? आबि गेलखिन बौआ। हैया, की ठीक छियै? हँ, ठीक छी। ओ घुमै फिरै लए गेल छथिन। जाइ छियै बौआ घरे, दोसर दिन आयब। दाय, कतऽ गेल रही? चूल्ही में लागऽ गेल छलियै। की भेलो आइ? तू एना के बाजै छी? एक तऽ हम अपने जे छै से टेंशनसँ मरैत रहै छियै तोरे बोल भरोस पर तोरे मुँह देख कऽ जे छै से हमरा सब दुख दर्द हरैत तोरा रहै आरो कोनो नहि सोचलू पाइ लेबऽ लगे आँ ओहि कोरपुटा सुझलौ तोरा घंटिया आइ कुछ कहलकौ हन की भेलो कतौ से पाइ लेके पाइ दही ओकर तू तू पाइ लऽ के दही कतौ से ओकरा तब हमरा की कहै छौ बुझै छै तो की? आँ जे तोर मतारी तऽ कर्जा खाउ की छौ बाप परदेश में खटै छौ तैयो सबके कर्जा नेने खाइ छौ आ घर पर तैयो खर नहि चढ़ल छौ दाइ की करबी ले जखन मजबूरी आबै छै ने तखन अहिना सबटा ताना दै छै जखन कहै छी तोर मजबूरी- बियाहो कऽ देने रहितियो तऽ बुझतियो कि पाइ लऽ के कर्जा में हम सबसे आ की कहले जे बियाह सही कऽ कहै छी देलकौ दाइ तोहर जखन मजबूरी टलि जेतै ने तऽ केओ नहि जे छै से ताना मारतै नहि केओ हँसतै एखन जा कऽ हम धार नहि छियै तैँ सब हँसि रहल छै बाबू बातो बर्दाश्त कऽ कऽ रह अहिना सबटा कहै छै एखन समय छै आ जब समय बदलि जेतै तऽ सब ठीक भऽ जेतै ठीक भऽ जाइ छौ ले आब जे छै पानि लऽ कऽ नहि केना मानतै ए मंगो की भेला काका ए भेला बात क्लियर भेला बात की क्लियर हेतै आइ छोरी अबै छलै हाँ हम एम्हरसँ जाइ छलियै ललिया छोरी हाँ की कहलका ओकरा एक्सेप्ट कऽ लेलका अरे बड़ा पोल्हा के ओकरा गप कहलियै बाप रे जहाँ ने कहलियै कि बाप रे हमरा ठोर धऽ लेलक ठोट धरलका हाँ हमरा कहैया हाँ गारि तारि पढ़ऽ लागल हाँ बात कहऽ लागल हाँ ओकरा बाद ओहिठामसँ ओ चलि गेलै ओकरा कते समझेलियै लेकिन नहि बात बुझलै उ लड़की है उ नहीं समझता बुझलह तो ओकरा माय के जाके कह जा तू पैसा मांगेगा आ नहीं देता तो हम छिया ना केनाहितो तू जा ओकरा पैसा मांगबा नहीं देता कहिया ओकरा माय से हाथ मांगा अरे तू कने प्रयास कर हम तोरा साथ तोरा छिया कोनो चीज के दिक्कत हो ना तोरा रुपया पीठ पैसा के पर डर नहीं छौ। नहीं हमरा उ सब के जरूरी नहीं तोरा का जरूरी नहीं नहीं है तो पैसा- जरूरी छै तऽ ले ना ले नहीं, दै दो। छौ तू ले पहले बियाह ए, कर। खर्च करिया ले ना देखा देखा ई सब के नहीं ले। जरूरी है अरे दिया तू ले ना हाँ, देखा देखा ले रख रख पैरा खर्च करिया आ कने कोशिश कर बुआ पूरा कोशिश है तू जे खाली है हाँ। तू जा तू की देखै छ जा ना रास्ता पे रखा तो ठाढ़ भऽ जाइ छ जब आपस में दू आदमी के बात होइत रहै त हे त ठीक है हमरा तऽ तू टेंशन नहीं ला तू खाली शादी कऽ ला छौरी से ललिया से तकर बाद जे है ना सोहाग रात के तैयारी हम ही अपने से कऽ देबा आ तोरा जे कखनो छोरी भेटौ ना तऽ तूहू कोशिश करिया पूरा कोशिश करबै आ तू जा घर छौरी ना नहीं मानते ओकर माय तऽ तैयार भइए जेता हम जे देखलियै ने हमरा रातिमे जे छै सुतै छियौ हाँ। ओकरे सपना आबैत रहै छौ बर्दाश्त केने रहा सब्र करा सब्र के फल मीठा होता रसगुल्ला तोरे हाथ में हा टेंशन केला लै छा से सब बुझै छी आ अच्छा ठीक जा छै ओकरा मैं तर बात कऽ लिहा हँ ठीक छै जो जाइ छी खेत पर जन गेल छै यौ सुनू सुनू कतऽ जाइ छियै जन जन खेत पर जन गेल छै एते लेट से बुझलियै? जाइ छियै लेट से जाइ छियै बौआ गेल छलै तऽ ओ ओकरा आब इसकुल जेतै ने हँ। तऽ ताहि दुआरे ओकरा भेज देबै आ तहन कनि देर हम रहबै आब की करबै नहि जेबै तऽ बनतै अपन काज हँ, हँ। बौआ देखियौ एगो चीज ई घंटी आ बुढ़वा नहि अछि हँ ओकर जे ई झुलनी जे छै से पैसा लेने छै अच्छा। पैसा नेने छै से ओ बेचारीके तऽ दुख तकलीफ छै घरो नहि देखै छै एगो बेटी जवान से छै कपार पर ओ बियाहै लए छै आ से बुढ़वा ओकरा पैसा ला एते तंग करै छै अभी एते कनै बजै छलै हन ककरो दुख सुनि देखियौ कऽ ई लोकके हमहूँ दये जरूर लगै बुझै छियै छै मजबूरी होतै बुढ़वा के बुझलियै? लेन देन बड़ा के बड़ दिक्कत हमहूँ देने छियै बोरा कक्का के आ देखियौ आइ खेप खेपा खेप खेपा कराबे आ नहि दे तऽ टोकबे ने करतै तऽ बोरा ओनाहिते के अहाँ से कहै छियै ई बोरा बोरे रहि गेलै सब दिन के हमरो से लेने छै बुझलियै अहाँ से लेने है? हाँ, हमहूँ अब दुनिया के बताबू। बात कहलियै आब की कहै छी लेकिन बातो कहल जाइ छै बात जकाँ कि कते से कर्जा ले बात ये? कर्जा खौका है बोरा बुझलियै ने लेकिन ई घंटिया बुढ़वा भेट हैत ने तऽ कनि कहबै जे यौ हेतै तऽ दैये देतऽ ने काका आ अभी कहाँ से देतै ओहि बेचारी उ के बुढ़वा पास तऽ मे एहन नहि है छै कि ककरो बुझलियै छोड़े वाला नहि हम तऽ एक एक दू सौ वएह कहाँ जाइ छी बौआ घर जाइ छी ओ कुशल छथिन ने मम्मी हाँ आँय हाँ आ किछु किछु सुनै छी से ई बात ठीक छै की आँय मम्मी जे घंटी काका जे पैसा लेने छै तऽ हुनका कहितियै ने दऽ दै लए कोनो व्यवस्था कऽ के व्यवस्था में तऽ लागले छै नहि होइ छै तऽ नहि दै छै दऽ देतै की आ दऽ देतै तऽ ओ सौंसे गाँव जे छै हल्ला केने पाइ रखने है पाइ रखने है ई सब उचित बात नहि ने होइ छै आब ओकर सोच छै कि पाइ ककरो दऽ देने छै ब्याज लेबे करतै कि नहि लेतै अरे- आ हल्ला करै छै तऽ ओकर अपन सोच छै अरे रहऽ ओ दहो। ब्याज की महा खतम आदमी है ओ ओ तऽ हमरा बुझि गेलियै बुझल ओ शरीफ नहि छै जते ओ देखैमे लगै होतै शरीफ महा खतम छै ओ बुझलियै अंदर के ओ सियार है बुझलियै मनमे ओकरा हमेशा छल रहै हरदम पाप रहै है किछो कहै छलो की अरे कहै की छलै से तऽ आब बुझिते हेबै अहूँके तऽ अहाँके बार बार फेर सुनै छी जायवला अहाँके घर पर फेर ओ तगेदामे ताहि लऽ कऽ हम अहाँके सतर्क कऽ देलहुँ जे मम्मी कहबै जे कोनो व्यवस्था दऽ दै लए ओ आदमी ठीक नहि छै लागल छी व्यवस्था में लागल छी दऽ देतै की बुझलियै ओ आदमी गलत छै ओकरा से कनि सतर्क रहब आ जे अहाँ मम्मी कहबै जते जल्दी हो पैसा पैसा के दऽ गे लाली। हाँ। तोरे घर हम जाइ छलियो। हमरा घरे? हाँ। की कह न? कहलियो तोहर माय जे है घंटी काका के 1 लाख रुपया रखने हो, तोहर माय तऽ सधा पेतौ नहि। आँय, दिन राति घर पर अबै हो, बेइज्जती करे हो, गारि दै हो, बात दै हो, तऽ तोरा नीक लगै हो? नीक तऽ नहि लगै छै, लेकिन पाइ नहि छै मायके, तैं नहि दै छै रे। आ दैयो नहि सकै हो। देखी हमर एकटा बात मान, तू बुढ़वा से बियाह कऽ ले, पैसा सधि जेतौ। हाँ। हाँ। है की बजै छै तो? देखी तोरा पास एकटा इहे रास्ता हो, तू आइ ने काल्हि तोहर बियाह होबे करतौ, आ बियाह तोहर माय बाप कर देतौ, ओहो में लाखो रुपया खर्चा होतौ। बुढ़बा छी उ। तऽ बुढ़बा है तऽ की भऽ गेलै, पैसा सधाबे गेलै तऽ कुछ करे पड़तौ ने। बूढ़ है तऽ की भेलै, 4 दिन के जिंदगी है, बियाह कऽ ले, मरि जेतै तऽ फेर दोसर बियाह तू कऽ लिहा, पैसा तऽ कम से कम सधि जेतौ 1 लाख रुपया। हाँ से तऽ माय के रोज बेइज्जत करै छै। आ गैर बात दिह, पूरे गाँव में हल्ला भऽ गेलै जते रुपया खानो रखने। नहि खाइ छी रात में, तऽ कहियो नहि खाइ छी, कनैत रहै छी। हमर बात तू मानि ले आ बुढ़बा से बियाह कऽ ले, सबसे नीक रहतौ। आ बुढ़बा देखै छी कते पाइ वाला है, सूद पर रुपैआ लगबे नहि घुरे ब्याज पर। ये रुपैआ के आगे में बूढ़ पुरान नहीं देखी, केहन केहन देखै छै हीरोनी सब कते सुंदर है, बुढ़बा से बिजनेसमैन से बियाह कऽ लै है। हाँ की? से तऽ ठीके कहै। हमर माय तैयार होती तब ने। माय के छोड़ ना, तू ही माय के मनई है, नहीं तो अपने मन से कऽ लिहे। गाँव में जते के पाइ लेने छी हमर माय, कहबै सबके पाइ तोहे सधा दहो। हाँ। तऽ कऽ लेबो। जब बुढ़वा से जब ये बियाह करबी तऽ तू रानी बनि जेबी ना, रुपैआ पर बैठल रहबी, आ जते कर्जा लेने हो सबके सधा दिहे तू। की? ठीक छै, सोचै छी। सोची है, विचार है, कऽ लीहे। ललमुनिया जी। हाँ हाँ काका। की हाल चाल? ठीक छै। ठीक छियै ना? आइ आन दिन तऽ गुस्सा भऽ कऽ आबै छलखिन, आइ की बात छै जे आब देखियौ, आब गुस्सा केलासँ जे छै से थोड़े अहाँ पाइ हमरा तुरन्ते दऽ देबै। हाँ, आ छोड़ू ना, पाइ कौड़ी जे छै से ओहि दिन हमरा की कही, एकठाम आओर पाइ देने छलियै, ओहिठाम गेलहुँ किछु झगड़ा भऽ गेल छलए, तऽ मूड हमरा छल कने खराब, तऽ ताहि लऽ कऽ बाजि देलहुँ। अगर तकलीफ लागल हुए तऽ ओहिके लेल हमही क्षमा मांगै छी। नहि काका, हिनकर धारने छलनि तब ने जे नहि नहि, हाँ बात सही छै, बात सही छै, बर्दाश्त अरे रुपैआ पैसा अहिना लोक एक देश दोसर देशसँ कर्जा लै छै, कोनो बात नहि छै। घर तऽ टूटल फाटल अछि, घर बढ़िआँसँ बनाउ, पाइ कौड़ीके जरूरी अछि तऽ आओर हम मदद कऽ देब। की बाजै छथिन, 1 लाख रुपैआ हिनका से लेलियनि तऽ दैत एखन रहब तक ने, सधेबे नहि दैत केलियनि। रहब ने, कोनो दिक्कत नहि छै। जँ अपनापन भऽ जाइ छै ने ककरो सङ्गे तऽ रुपैआ पैसा कोनो चीज छै? दाइ गे दाइ, केना एते जल्दी जे छै से बदलि गेलखिन काका, आखिर बात की छै, हमरा तऽ समझ नहि आबि रहल यऽ। की सोचऽ लगलियै, की बजै छियै? नहि नहि, कहै छियनि जे ठीक छै, पैसाके व्यवस्था हेतै तऽ हिनका हम दऽ देबै। कहलहुँ कि एकटा बात हम अहाँ सङ्गे कहै लए छलहुँ। की? देखियौ, कहै छी कि जे हम पहिने कहलहुँ ने जे अपनापन भऽ जाइ छै। मतलब? हँ, तऽ अहाँ सङ्गे हमरा एकटा अपनापन भऽ गेल है जे अहाँके स्थिति ठीक नहि अछि। हँ काका, खोलि कऽ बताथिन ने, आखिर की कहऽ चाहि रहल छथिन? हम कहऽ ई चाहै छी जे अहाँ बचियाके बियाहके लेल बड़ा चिन्तित छी। की करिए, एखन गरीब के तऽ समझबे करै छियै जे कतऽसँ ओकरा बाप के नहि काम लगै छै, हिनको पैसा रखने छै, कनि कर्जा उर्जा सब अहाँके सब टेंशन हम दूर कऽ देब, सब टेंशन दूर कऽ देब, सब टेंशन। अहाँ अपना बचियाके बियाह हमरासँ करा दिअ। हमरा तऽ कनिया नहि अछि, जमीन जायदादके कमी नहि अछि, रुपैआ लहंगा पाइ जे लगेने छै लहंगावला, हँ से कहू तऽ 50 लाख रुपया की लगेने। बाजि रहल छथिन, अपना बच्चा के बियाह हिनका से? कथी हेतै? अरे की भेल? अरे बा काका, काका एहन बात कहै छथिन, हमरा तऽ लगैया करेजा उनटि गेल। अरे में करेजा उनटऽ के कोन बात छै? देखियौ, अहाँके ऊपर कर्जा अछि, हम देने छी, 1,20,000 30,000 भऽ गेल छै। अच्छा जे भेल छै से मारू गोली। अहाँके घरोवला जे छै से ओते नहि कमाइए, दिनो दिन पाइ बढ़ै जायत, तऽ ई कर्जा पैसा जे छै तकरा तऽ मारू गोली। काका, हाथ जोड़ि कऽ कहै छियै, भले हम गरीब छियै लेकिन इज्जत के लेल सब मोड़ै छै अपना अपना, लेकिन जे है हिनकर पैसा रखने छै तें नहि एहन बात कहै छथिन। नहि, ई नहि। दादा के समान छथिन, हमरा बेटी से बियाह करथिन। अरे एकटा हमही टा आइ बियाह करबै कम उम्र के लड़कीसँ बहुते केने छै आँय नहि काका ई तऽ नहि भऽ सकै छै अरे अहाँके एहिठाम पक्काके घर बनि जायत आँय आ रुपैआ पैसाके नहि, जरूरी काका। हैत हम अहाँके अगर मदद हमरा करैत झोपड़िए भगवान देने छथिन इएह हमरा लेल महल छै लेकिन अपना बेटीके हिनका साथ हम नहि बियाह करबै जहिया हमरा हेतै भगवान अगर दाता दिनकर ताकथिन तहिया हमरा बेटी के देखियौ, बियाह हम अहाँके भलाइके लेल कहि रहल छी जाथिन आब जाथिन हमरा अंगना से जाथिन हिनका पैसा रखने छै जे रहते राम कऽ के हम पैसा हिनका दऽ देबै हम तऽ अखन जा जाथिन। हम जा रहल छी लेकिन अहाँ कनि ठंडा मोनसँ सोचबै हम किछु हम सबटा हँ, सोचलियै कोइ हमरा हाथ जोड़ै जकाँ छी, हम दाता जाथिन। नहि हैत हमरा मुँह से हँ। गारि सुनि जेथिन तऽ जाथिन भागथिन हमरा अंगना से की सोच लेलखिन ई? गरीबी के पास इज्जत नहीं छै पैसा पैसा वाला के इज्जत रहे छै अहाँके इज्जत लूटै छी हम आँय इज्जत लूटै छी प्रेमसँ कहि रहल छी काका, तऽ इज्जते बुझा के लूट कहि नहि रहल छी भेलै। हम इज्जते लूट नहि अहाँ भेलै। सोचबै हम एखन जा रहल छी अहाँ कनि सोचबै ठंडा आ दिमाग जाथिन हँ हम हिनकर एखन बात जाइ हमरा छी जे छै से बहुत करवा लागल कोनो चीजके दिक्कत अहाँके नहि हुअ देब गेदा गेदा आइ पैसा नहि हम दऽ सकलियै तऽ हमरा बेटी से बियाह करथिन आ ओहो दादाके सामान छै एना करै छी जे कतहुसँ व्यवस्था कऽ कऽ एकर पैसा पहिले दऽ दै छी नहि तऽ किछु भऽ सकैए जाइ छी ए लाली ए सुनू सुनू ओना तऽ हम अहाँके मम्मीए लग जाइ छली भने अहें भेट गेली छल पैसा नहि देतै तऽ बेजती करबै ई करबै ओकर पूरा सामान तमान फेंक देबै घर घरारी लिखवा लेबै ई सब दिक्कत है ना समाजमे रहै छै तऽ बढ़िआँसँ ओकरा ककरो ऐंचे पैंचा लऽ कऽ ओकरा दियौ दऽ दियौ ना व्यवस्था में माय लागल छै व्यवस्था में लागल है। भेट जेतै भेट जेतै ओकर बड़ पाइ खराब आब- बुढ़वा है ककरो एक रुपया नहीं छोड़े है आब ओकर पाइ भेट जेतै कोनो बात नहि छै सएह के तऽ आब घर हम की जायब आब जाइ छी अपना घर ठीक छै देखै छियै जाकऽ बौआ कतऽ गेलै काका हँ कतऽ जाइ छथिन बड़ धरफड़ायल जाइ छथि गोर लागै छियनि अरे जाइ छियै एगो लग रुपैआ देने छियै ने हँ अच्छा तऽ उएह तगादामे कने जा रहल छी तू तऽ बुझिते छहक सब बात आखिर देखथुन। लोकके जरूरी होइ छै हमरा लग अबै छै हमरा सन हृदयवला लोक नहि रहल जाइए आ दुःख तकलीफ देखै छियै तऽ जे मङ्गै छै उन्नैस बीस कऽ कऽ दऽ दै छै आ देलाके बाद जे छै हँ दैके नाम नहि लोक लै छै बुझलहक ने? देखथुन काका मजबूरी हर आदमी के रहै छै बुझलखिन हँ, ई झुल्ली हँ, जे छनि पैसा लेने छनि हँ एहि दिन हम गेल रहियै घरे तते बेचारी कानै बाजै कहै देखियौ घरवला हमर 2 महीनासँ पैसो नहि भेजलकै हन आ घर टूटल है बेटी जवान अछि कतऽसँ पैसा लऽ कऽ देबै से हिनका दिया कहै जे बहुते बाजै छथिन काका तऽ भऽ जेतै तऽ दैये देतनि ने आओर से किछु कहै कहत छल आओर पहिले। किछु कहै छल नहि आओर नहि कुछो कहै छलखिन आओर कथी कहथिन इएह जकर लेने रहै छै तऽ ओ बजै छै लोक सएह ने आओर की कहतै से आब कहत देखियौ पहिले। आ तगादा तऽ करै लए लोक जाइ छै ने हँ तगादा करै लए जाइ छै लेकिन काका मजबूरी बुझथुन ने की करथिन लए हेतै पाइ तऽ आ बेटी जे जवान छै तऽ ओहि सबमे मदद करथुन जे बेटीके बियाह कऽ ले का समाजमे रहतै तऽ पैसा बुरा लेतै अच्छा, से अच्छा। कहत पहिले नहि, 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 आँय? नहि, नहि। आ टूटल घर छै फेर पानी हँ हेतै हँ तऽ हँ गिर पड़तै हँ हम घर गेल ओकर। छलियै से कहलियै पहिले कहत। कहलियै चिन्ता नहि कर हँ हँ हम मदद करब हम मदद आ कहलियै हम फेर मदद करब कहलखिन हँ हँ फेर हँ मदद कहलियै करब हँ हँ तऽ बेचारी के संतोष भेल हँ। हेतै मन में बुझलखिन हँ। आ नहि तऽ एना में अच्छा, बहुत की कहै छै अच्छा, टेंशन ठीक छै, भऽ गेल ठीक छै। छलै आ बड्ड बेचारी कानै ठीक छै, बाजै जा, छलै जा। अगला के लोक मदद के फोन कऽ दै छियै ललिया तऽ तैयारे भऽ गेलै हेलो हँ हेलो काका हँ कहलियै कि लाली तैयार भऽ गेला आँय तैयार भऽ गेलै तू जल्दी आबऽ हमरा लगे ठीके हँ ओ सतखेलरा खेती नहीं है हाँ, हाँ। ओ खेती वाला बिचला आरी पर हम ठाढ़ छियै सब कुछ लऽ के तैयारी कऽ के माला पाग सब आ चुन्नी सब लऽ के वाह बौआ वाह दोस्त आइ अबै छियौ अबै छियौ जल्दी आबऽ जल्दी हँ अबै छियौ ठीक है ठीक है बाप रे बाप आ बियाह भऽ जेतै दुनूके तऽ हमरो खर्चा पानी निकलिए जाय 2000 दू 4000 रुपया तऽ हमरा दैए देतै बुढ़बा दुनूके खाली बियाह भऽ जाय दुनूके भगा देबै बियाह कऽ के एतऽ ठाढ़ छलियै हँ हमहूँ आबि कऽ खोजै छलियै ए एता चलि एलियै तू कहलही ने जे हम राजी भऽ गेलियै तऽ काकोके फोन कऽ देलियै ने अबिते होते जेहे घड़ी नहि एलै हन तऽ दुनू बियाह कऽ लिहा चलि जइहे बुझली सुन ने की लेकिन सब किछु बुढ़बाके पहिने फाइनल करऽ पड़तै एहन नहि कि बियाह कऽ लेबै हमरा मायके कर्जा नहि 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 से बात पूरा क्लियर करबै ने देखबै आइए गेलै काका आबि गेल हँ की ठीक ठाक छी ने हँ चिंता आब नहीं ठीक करू आ- बेसी ठीक खराब के बात नहीं है हाँ देखा लाली तैयार भऽ गेलै तोरा से बियाह करे ला हाँ सिंदूर पाग चुनरी माला सब कुछ लऽ के तऽ तैयार छियै अब एक बात के डॉट है कि जल्दी बियाह करबै एक आ लऽ कऽ चलि जेबै। से बात नहीं होता, लऽ के तोरा तो भगाइए देबा दुनू के, होता तो गाड़ियो पकड़ा देबा दिल्ली वाला। हाँ। लेकिन एकर जते कर्जा एकरा माय के ऊपर है गाँव में के। गाँव में के, तो पूरा कर्जा तोरा सधाबे पड़ता। गाँव में जते के कर्जा। हाँ, जते कर्जा ले। बेसी नहीं छै, 5 5.5 लाख रुपया। हाँ। आइ तऽ कोन दिक्कत छै? आँय, हम तऽ एकरा माइयोके कहने छलियै जे चिन्ता नहि करू, तकर माय जे छै से खिसिया गेलै, एकरो कहने छलियै। तऽ एना अरे विश्वास- अरे रिश्तेदारी जखन जुड़ि जेतै, हँ, तऽ खून हमर भऽ जेतै। एहि पर नहीं लोक विश्वास करे है, लिखतन या बकतन दहा कुछो बोल के तू दहा चाहे लिख के दहा, नहीं तो तू मोबाइल में रिकॉर्ड कर। कागज। कागज ना, मोबाइल में हम वीडियो रिकॉर्ड करै छी। हाँ। बुझलह? आ पूरा बात खोल के में कह हाँ। जे एकर जते कर्जा है एकर माय के ऊपर, हाँ। यहाँ तक कि घर घराड़ी हाँ। सब तोरा बना के दै पड़ता। हाँ। बोलहा सब कुछ। हम घंटी काका, घंटी लाल, हाँ, अखन जे छै से सबके सामने में ई मंगल भेलै, मंगल के सामने हाँ। में आ ई लाली भेलै। लाली भेलै, लाली के सामने में हाँ। ई वचन हम दै छी आ कि हम लाली संगे बियाह कऽ रहल छियै आ एकरा माय के गाम में जते कर्जा छै, हाँ, सारा कर्जा के चुकता हम करबै। चूँकि बियाह केलाके बाद हम हुनकर दामाद भऽ जेबै तऽ हमर फर्ज बनैया कि हुनकर जते कर्जा छै हम चुकता करबै आ टूटल फूटल घर जे छै ओहि घरके हम पक्का के घर बना देबै। हाँ। हाँ, ई हम करबै। हम करबह ना? हाँ। चलू तऽ हम सब गवाह में भेलियै, इहो लड़की है। हाँ। सब आब अहाँके मंजूर अछि ना? चलू ठीक छै। आब बुझा कि भऽ गेलै बात फाइनल। लऽ पहिले पाग पेन्हा, पाग पेन्हा। ले तू चुनरी ओढ़, चुनरी ओढ़। तऽ एहिठाम बियाह भऽ जेतै। ए, कतऽ बियाह करबह? हाँ, ठीके छै। हाँ। ई चोरौ का कहल के जे मियाँ बीबी राजी तऽ क्या करेगा काजी। उहे ना। हाँ। ले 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 जल्दी कर। ला चुनरी, ला चुनरी। हाँ। गर्दन पर। हाँ। माला एक दूसरे के माला पहनाई देखिए, अपने पहन लेलके। जय माला पहले दुनू आदमी कर। हाँ, बुढ़वा तू सठिया गेला। पहले एक दूसरे के माला पहनावा। हाँ, कर माला पहनावा एक दूसरे के। हाँ। भगले भगले जय माला। ला अब सिंदूर दहा। हाँ। हाँ, मांग भर। हेतै 5-10 लाख रुपया हेतै चुकता करत। बढ़िया से, बढ़िया से 5 बेर। 2 3 4 5। हाँ, प्रणाम कर, प्रणाम कर, आशीर्वाद दह ना। हाँ, खुश खुश। हाँ। आ तोरा दुनू के जे है हाँ। जते जल्दी है तते जल्दी तो दुनू निकलि जा। हाँ, हाँ। आ कहलियै बुआ रे, हम सीधे जे छै से बाहर निकलि जाइ छी। तू सीधे बाहर निकलि जा। तू राख, तू राख। हाँ, ई तऽ हमरा चाहिए। आ धिया पुता होतै तऽ फेर एकर में एक्सेप्ट कइए लेतै। हाँ, हाँ। कोनो नाती दिक्कत रतनी होतै हम तऽ सीधे लऽ कऽ निकलि बाहर जा। चलि। हाँ, चल जा, भाई, हाथ पकड़ के निकलि जा। गाड़ी पकड़ लिया दरभंगा स्टेशन पर। हमरा माय के सब बात कहि दियै की? नहीं, तोरा माय के केला कहबो होतै तऽ कहि देबै, आ कहीं नहीं एक्सेप्ट कर दू तऽ बेटा बेटी होतै तऽ अपने एक्सेप्ट कऽ लेतौ। जो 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 चल जो, चल।